ग्रिल इन। ई अहाँके ब्लू लगून है, ग्रिल्ड चिकन है। ई अहाँके भाय शुरू कयल जाय या प्याजो आयल यौ। अहाँके हमर सबके असली खायके तरीका देखियौ, होइए ई खत्म भेलै, इम्हर आबि गेल छै KFC जे स्पेशल, जेना KFC मे रहैए तेना वेज पिज्जा चौको लावा। भाई सब टेस्ट बतेबे करत, हम पहिले बताबै छी। आइ केहन लागल फ्राइड चिकन? जोरे नहि छै बहुत ज्यादा। हैं? फ्राइड चिकन मधुबनी में मधुबनी में अहूँ पहिले बेर खेने हैब। फ्राइड चिकन मधुबनी में हम एखन तक नहि खेने छलहुँ हेँ, लेकिन बहुत नीक टेस्ट लागल है। चौको लावा, चौको लावा पर ध्यान दियौ। आर उतरि गेल, देखे के बुझाइ छै बहि रहल है चॉकलेट एहिमे से। देखियौ ने, ये चॉकलेट बहि रहल छै एहिमे से। हँ, खाली चॉकलेट। चौको लावा एते नीक लागल हमरा जे हम खेलियै तऽ खेलियै, कहलियै जे पैक कऽ दियौ, घरो लऽ जाय लए। मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। आओर आइ इच्छा भेलै बाहर किछो कैफे सबमे खायके, तऽ मधुबनीमे नीक कैफे बहुत कम छै, मतलब बहुत कम छै ने यौ। तऽ अखन हम हिनका सबके एकटा कैफेमे लऽ जा रहल छियनि, ग्रिलिनमे। तऽ हम असगरे नहि छी, इहो सब छथि। ग्रिलिनके फ्रेंचाइजी होइ छै, तऽ फ्रेंचाइजी लेबै तऽ ओहिमे कनि होइ छै क्राइटेरिया। चलू अहाँ सबके देखबै छी मधुबनीमे ओ कतऽ छै। देखै सुनैमे सेहो नीक छै। हम एक बेर गेल छी पहिले, हो ई सब नहि गेल छथि। हम तऽ गेल। अहाँ गेल छी, बड़ लाजवाब रहै। छी, सन्नी गेल। अखन फेर ई सब जा रहल छथि, चलल जाय के लिए। या सामने छै ग्रिलिन। ई रास्ता जे अहाँके देखबै छी, बतबै छी, ई मंगरौनी के अंदर जाइ छै ई रोड। और ई अहाँ चौहच्चा मोड़ से जे जाइ छियै ओ रोड है, मतलब चौहच्चा मोड़ से झंझारपुर के तरफ जे रोड जाइए ने, सीधा गुमती के तरफ, ओ रोड है। और ई मंगरौनी वाला रोड, एतै छै ग्रिल इन। ग्रिल इन एहिमे जाके छै। एकर बहुत बढ़िया इंटीरियर पर काज केने छै। ग्रिल इन यहाँ देख सकै छियै, मधुबनीमे खुजि गेला से 250 टा आउटलेट, मतलब 250 से बेसी आउटलेट छै इनका पूरा भारतमे। मतलब ई पहिले नहि, फ्रेंचाइजी छै। हम पहिले ओ कहने रही हैया ग्रिल इन। हम फेर बता दी, मंगरौनी वाला रास्ता जे अंदर जाइ छै और ई चभच्चा मोड़ से जे अबै छै, देखियौ, चभच्चा मोड़ से एबै और गुमती के तरफ जेबै, ओ रास्ता छै। चलू अंदर चलै छी। हिनकर नंबर हैया है, फोन नंबर हम मेंशन कऽ देब वीडियो में। शिव पोखर मधुबनी के सामने छै के देखियौ, ग्रिल इन के बोर्ड लागल छै। अहाँके इंटीरियर जे होइ छै ओ ग्रिल इन के द्वारा कस्टमाइज रहै छै, मतलब जते आउटलेट हेतै ओकर इंटीरियर एही तरहके हेतै। काफी नीट एंड क्लीन छै। आओर जे खाइ छी तऽ रिव्यूओ बतायब। हमसब पहिले आयल रही तऽ बढ़िआँ लागल रहै। आओर एतौ देखै छियै क्यो पुर्जी पत्तर देखैयौ अहाँ लग। पहिले ई बताउ, ई छोड़ू, ई सब तऽ मानि लिअ लोक एतै तऽ पढ़ि लेतै। कते तरहके आइटम रखने छी? आइटम तऽ बहुत छै अपना पास। तैयो एकटा अन्दाजा कहू। 50 60 प्लस। 60 प्लस। आओर ई मतलब अहाँ लग ओना सैंडविच भेट जायत, बर्गर भेट जायत, आओर पिज्जा भेल, पास्ता भेल, मोमोज और choco lava, grill chicken, fried chicken, जहाँ के एफ सी में खाइ छै बकेट वाला। सबटा भेट जायत। मिलै छै। रैप हो गेल, ओकर बाद मोमोज हो गेल, अभी ऐड करबै चोको लावा, मैगी, नूडल्स। सब, मतलब नूडल्स के सबटा वेराइटी, सैंडविच, पिज्जा, चिकन के, बर्गर के, ई सबटा के टोटल वेराइटी भेट जायत अहाँके लग। वगैरह सब कुछ जे बच्चा सब खाइ छै, फ्राइज वगैरह। ओ सबटा भेट जायत। ठीक छै। ई हिनकर मेन्यू छनि। ई एते बारीक अइ जे हम अहाँके पढ़ि पढ़ि कऽ नहि सुनायब। अहाँ सब एबै तऽ अहाँके सामनेमे भेटत। तऽ ग्रिल्ड इन मेनू तऽ अहाँके भेट जायत। चलू, अहाँ कहलियै के एफ सी वाला चिकन। हाँ, bucket वाला। हाँ, तऽ ओ कम ओ ट्राई कराउ हमरा अहाँ। ई अहाँके ब्लू लगून अइ, ग्रिल्ड चिकन अइ। एकर बाद अहाँके आओर ओ के एफ सी वाला देखाए हटा देबै, ओ आबैके छै। चलू लऽ जाउ। ओ तऽ अपने लऽ जाय पड़ै छै ने, सेल्फ सर्विस। अहाँके भाय शुरू कयल जाय। या प्याजो आयल यौ, प्याज आयल। ई भऽ गेल हमर ग्रिल्ड छै सबटा। अरे बाबू, छोटकासँ शुरू केलहुँ हँ, टङ्गरीसँ। अहूँ सब शुरू करू भाय, रिव्यू देबै एकदम बढ़िआँ। लोक सब एतऽ नया रेस्टोरेंटमे एलहुँ हँ तऽ देखबै ने। अहाँ सब पहिल बेर एलहुँ, हमरा तऽ बुझल एकर स्वाद नीक अछि। टेस्ट के जोड़ा नहि छै, एक नंबर। आइ टेस्ट बताओ। बढ़िआँ बड़ा बाबू। बहुत बढ़िया छै। स्वाद छै ने एक नंबर? बहुत नीक स्वाद। बस खिचू आब। अहाँके हमर सबके असली खायके तरीका देखियौ, ई खतम भेलै, इम्हर आबि गेल छै ई KFC जे के स्पेशल, जेना KFC में रहैए तेना वेज पिज्जा, चौको लावा, हर चीज अहाँके आबि गेलै। आशीष, चौको लावा तऽ खेबे करब आ पिज्जा। हँ, शाकाहारी आदमी, शाकाहारियो लोक लए टेंशन नहि छै, शाकाहारियो चीज पूरा अवेलेबल छै एकदम। हैया देखै छियै, ई छै असली। हमर भाई सब तऽ फेर चलि जायत बम्बई दिल्ली, लेकिन हँ, जाबे तक छथि ताबे तक तऽ आनंद लेबे करता। भाई सब टेस्ट बतेबे करत, हम पहिले बताबै छी। अल्टीमेट पिज्जा घिचाइए। नहि किछो खेबै तऽ पिज्जा घिचेबे करतै। स्वाद केहन लागि रहल है? बढ़िआँ छै। स्वाद ठीक है ने? खिचाओ रहल छै। पूरा लऽ कऽ बैस गेला है थार, खिचू खिचू धाय धाय। आइ केहन लागल फ्राइड चिकन? जोरे नहि छै। बहुत ज्यादा। हैं? फ्राइड चिकन मधुबनी में बुझै छै, पहिल ग्रिल नहि। मधुबनी में अहूँ पहिले बेर खेने हैब। फ्राइड चिकन मधुबनी में हम एखन तक नहि खेने छलहुँ हेँ, लेकिन बहुत नीक टेस्ट लागल है। की बम बाबू? बम हम तऽ सेब पीस लेलक, एखन देखाई ने बुझाइ छै छोटका मुर्गे लऽ लेने रहै एके बेरमे। आब हम अपनो एक नंबर। तैयो अहाँके हमरा सनक नहि देलक। देखियौ, अहाँके पियर अइ, हमर गुलाबी छै। इएह ने कहलहुँ दुनीति बाबा, ओहिमे रंग देखियौ, ओहिमे रंग देखियौ। स्ट्रॉबेरी छै, बटर स्कॉच छै। अहाँके जे लैके लऽ लिअ, काने किया छियै लए? काने नहि छै। सब चीज तऽ बढ़िआँ छै। ई बटर हम शाकाहारी वाला खा रहल छी, देखियौ। ग्रिलिंग के अहाँके असली मजा रहल छै। हँ। KFC वाला फील छै पूरा। अहाँके इजली मधुबनीमे सब चीज नहि भेटै छलैए। बहुत खुशीके बात छै जे मधुबनीमे ग्रिलिंगमे ई सब चीज भेट रहल छै, अवेलेबल छै। चौको लावा, चौको लावा पर ध्यान दियौ। आरो तोरी देखे के बुझाइ छै, बहि रहल है चॉकलेट एहिमे से। देखियौ ने, ये चॉकलेट बहि रहल छै एहिमे से। ऊपरसँ खाली पपड़ी छै। हँ, खाली चॉकलेट। सब ओहने होइ छै कि से नहि देखा दिअ, चेक कर दिअ। वाह, ए खाली चॉकलेट। चौको लावाके टेस्ट सेहो बतबै छी। आशीष, देखियौ भैया, की हाल छै चॉकलेट के। हे, बर्थडे ककरो नहि छै, दही ने। शायद नीकसँ खाता नहि देब। प्योर चॉकलेट छै भाई। हाँ, दाढ़ीमे लगबे कर दियै। प्योर चॉकलेट छै ई। बाप रे, लड़की सब रहितै एखन मुँहमे से पानि चू जैतै चॉकलेट पर। बहै छै चॉकलेट। आ एहन बेजोड़ रहै जे सबटा खा पी कऽ चट कऽ गेलै। रहै छियै पूरा खा पी कऽ चट। किछो नहि बचल छै किछो। केओ लोक सबके अयबाक चाही कि नहि ग्रिलिन? हैं? अनेरो के जे छिछिया छै पूरा मधुबनी। एतऽ आबि कऽ एक बेर ट्राई करियौ। इंटीरियर आ शांति, ग्रिलिन। ना तऽ ओहिमे सँ तऽ वीडियो बनबै एहिमे भऽ गेलै। बेसी नहि लियौ। मोबाइल, मोबाइल कोनो बात नहि, धोआ जेतै। आईफोन के तऽ खासियत। शाकाहारी आदमी, बर्गर केहन है? नीक छै। नीक है बर्गर। एहि दुआरे अधिया देलियै तुरते ने। तुरंत अधिया देलियै ने, हमसब खा कऽ उठि गेलहुँ। ई अहाँके ई जे भोजन एहि तरीकाके भोजन छै, बाप रे। 5 मिनट नहि भेलै, एलै आ खतम भेलै पूरा पूरा। 5 मिनट नहि टिकलै एको गोटा। हँ, हाथ ताथ हाथो धो लेला। चौकोलावा एते नीक लागल हमरा जे हम खेलियै तऽ खेलियै, कहलियै जे पैक कऽ दियौ, घरो लऽ जाय लए। देखै छियै, आ सेलो टेप सटला है जोमेटो है वाला। आ हम अपने लऽ जा रहल छी। बुझाइ जो लाल कपड़ा पहिरने छी हम, तें जोमेटो वाला हमरा साइड देला। छिलकते नहीं ने भैया आप? चलू, एक नंबर सर्विस देलहुँ हेँ। जय जय, एकदम मोन खुश भऽ गेल। देखै छियै, पूरा ई सब ड्रेसमे छथि एकदम ग्रिलिनके, टोपीसँ लऽ कऽ टी शर्ट तक। देखियौ, भऽ गेल पैक। चलू, धन्यवाद अहाँके। नहि ने, ओना आधा पीला चलो जाए। जायके मूडमे नहि छी अहाँ सब? ओहो पी जेबै। बचले छै। ओ पानि पीबै छै। ई खतम करबै तखन ने। करब, चलू। रुक ना। तब गाड़ी घुमबै छी हम अहाँ सब लए। भेलै पेट अलगा के आबि, दुनू पेट अलगा के आबि गेलहुँ। चलू आब घर चलू।